छागर पछाड़ी भए जाइ छै अपने। चल। चलू जल्दी, न तऽ मंदिर बंद भए जेतै। तब आ बन भेलै कि बन भए जेतै आब? चल। नहि भेलै तऽ बन, चलू ने। कोन छागर छियै नी? डर होइ छै ने। डर कथी के हेतै? चल। आइ तऽ चढ़बे करतै ई, तऽ डर कथी के हेतै? यौ पंडीजी यौ। ढक्का खोलू ने। मे सब ढोका लगा देलकै। हेलो पंडीजी, सुनू ने ने। की बात? खोलू ने, जेबै छागर चढ़बै लए, पूजा करै लए आयल छै बहुत दूरसँ। अरे अहाँके हाथमे घड़ी नहि अइ यौ? छै घड़ी। माता 12 बजे जे छै से विश्राम लै छथिन। 12 बजे बंद भए छै, कोनो प्रकार के भोग बलि नहि चढ़ै छै, से नहि बुझल यऽ? बहुत दूरसँ आयल छियै पंडीजी, 2 मिनट खोलि दिअ ने, चढ़ा लेबै, चलि जेबै। कतबो दूर से आयल छी, जे नियम एहिठिना के छै छिन्नमस्तिका भगवती मंदिर के, ओहि नियम के हमरा तोड़ल हेतै? समिति छै एहिठिना, विभिन्न तरह के भर वाला आदमी, मुँह पुरुख सब छै एहिठिना। नियम छै, ओहि नियम के तोड़ि दिया हमरा? हे पंडित जी, बड़ी दूर से आयल छियै। फेर जाइयो घुरि मे कऽ समय जेबै लगतै या हमरा आरके। नहि तऽ जायल, आब घुरि कऽ ओते दूर से एलियै या। पंडीजी, खोलि दियौ ने, लड़िते एलियै तब लेट भए गेलै, तब मंदिर के जे बंद भए गेलै। यौ पंडीजी, सुनू ने ने, सुनू एकटा बात। अरे अहाँ आरके तऽ बाते बुझै लए तैयार नहि छै यार। एना सुनू ने तऽ, आबू ने, कहै छी। हँ। सुनू, कहै छी, 500 रुपैआ लैए लिअ ने, कनि करि दिअ ने जल्दी। एहिठिना रुपैआ के मुमताज नहि छै लोग। अहाँ बड़ पैसा वाला छै, अपना घर में बिल्डिंग खड़ा करब। हाँ, अरे हे पंडित जी, धिया पुता छोड़ के एलियै या का ओते आस एते गोड़ा जे एहिठिना देख रहल छै खड़ा छै गेट पर, से नहि देखै छियै? सबके काम रोकल छै। एके बेर 4 बजे खुलतै, तकर बाद एहिठिना आराम करू, तब छागर चढ़ा देबै, जायत। बहुत दूर से आयल छियै यौ पंडीजी। भुखले छै। फुलपरास से आयल छियै। फुलपरास जानै छियै अपने? हाँ, तऽ फुलपरास से आयल छियै तऽ हम की करी? अहाँके स्कॉर्पियो कीन दी? अहाँके की कहै छै, हम स्कॉर्पियो कीन देल। अहाँ गेट खोलि दियौ ने मात्र। अरे गेट खोलना से समस्या के समाधान नहीं छे भाई। अखनी मंदिर बंद भए गेलै, जान अखनी ले जेबै। पंडीजी, हमरे टा चढ़ा दिअ, बड़ी दूर से एलियै, हम चलि जेबै। ई लड़िते सब जाय लाइनो में पड़तै। लागल छै। रुकबा ने ताबे कनी देर हो। अहाँ रुकि जेबै। रुकते कहलकै। अगर रुकू ने 4 बजे तलिक, 4 बजे खुलते, भोग आरती हेतै, तकर बाद चढ़ा देबै। 12 बजे से 4 बजे तक रुकबै? ता रौद में ठाढ़ हम रहबै। नियम के तोड़ि नहि सकै छियै। जाउ, मंदिर समिति के कहबै, जाउ। ए ana सुनू, तखनी से बहुते अहाँ लैंग लैंग करि देलियै। चिन्है छियै अहाँ हमरा? के छियै हम? चिन्है छियै, हमरे जकाँ मनुख छियै। हे अस्थिरे से गप करू। मनुख नहि छियै, कहै छियौ। रस सब होइ ने। रस से की बाजबै? हम चलि एबो अपन अथीमे। चिन्है छियै अहाँ? अरे तोरी तऽ चलि एबै अथीमे तऽ की कए लेबै यौ? चिन्है छियै अहाँ? मंत्री के बेटा छियै। तऽ मंत्री के बेटा रहू चाहे नौकर के बेटा रहू, बरबरी एहिठिना नियम छै। कोनो बरबरि नहि छै। मंत्री के बेटा के लिए हर जगह रहै छै सहलियत। हम ओहोठना छै। जल्दी खोलू अहाँ। हमरा नहि कहू, समिति में जाके कहू। ए, ए, पढ़ल लिखल छ कि मुरुख के बाबू छ? तू पढ़ल लिखल छ? पढ़ल छै। मंत्री के बेटा छियै तऽ पढ़ल लिखल नहि हेबै? तऽ मंत्री के बेटा छियै तऽ टाइम के बुझबै ने यौ। 12 बजे जब मंदिर बने छै, एहिठिना गेट पाबि कऽ दादागिरी देखबै छै? तोहर टाइम के मूड़ी मोचाड़ि के घुसारि देबो हम, बुझली ने? चिन्है छी कि हे नहि? हे हे हे। अस्थिर से गप करू ने। पंडित केहन बात हेरा गाड़ी बात नहि बजू, माता के दरबार में आयल छियै। अहाँ माता के दरबार में आयल छियै, ओकरे दर्शन करे लए, तोहर दर्शन करे लए आयल छियौ। तऽ दर्शन करबै, गेट खोलबै तब ने यौ। गेट कथी खोलबै? खोलबै अहाँ कि हम खोलबै? देखियौ, अहाँके बाल ब्रह्मचारी छै, एतनी टा सब पंडित करै छै मंदिर में। अगर मुंह से निकल जात किछु तऽ फेर मैया हमरा नहि कहियो। यो पंडित जी। नहीं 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 नहीं। कनिटा भीतरी जा दिअ हमरा। अरे बाबा, कते 1:30 बजिए गेलै यौ, अहाँके 2 घंटा नहि हे रुकल? रोड मे खड़ा भेल छियै यौ। भूख लागल छै यौ पंडीजी। 500 से नहि यऽ तऽ 2500 दै छी, खोलि दिअ ने। अरे टका के बात नहि छै। एकरा तऽ जेना लगै छै बोरा के बोरा टका छै। मंत्री के बेटा जी, लूटना है रे। तोरा घर से लुटि कऽ आनने छौ हमर बाप? जनता के खून खर्च कऽ लेने छी तैं 2500 टका दै। 2500 पर पंडित बिकै छै? बिकरुआ पंडित छै ना। जनता बिकै छै 200 500 पर एकटा दारू के भोट अथी पर, कथी कहै छै दारू के माय गे, फाइटर पर, बियर पर। आ तू पंडित छी, तू नहि बिकैत हेबी? रेट बोल ने तू अपन। भगवान के भक्त कहियो पैसा पर नहीं बिकै छै के समझा। बेटा छियौ कि पुतोह छियौ? ए। बेटा छै तऽ पंडित जी कहू। आँखिमे कथी भेल छै? आ पुतोह एक कदम छौ ना। आइ कतन ने कहती। नहीं खुलते, डायरेक्टे 4 बजे। माय, बहुत रिस उठै छै ओकरा। हम स्कॉर्पियो में लए कऽ चलि जाइत रहू लए कऽ। पंडित जी छै, छोड़ि दे, 12 बजे बंद भए गेल। ओहिठिना पुलिसो प्रशासन छै। ये मंत्री के बेटा, एके बेर हथकड़ी लगत ना। देखा दै छियौ हम तोरा। बहुत लैंग लैंग कर लेली तखने बड़ काम नहि करबै, चल। दिया करती कनि कला बैठबे करबै, चल। हाँ, हैया देखियौ, तोहर कहै जे बड़ बुजुर्ग आदमी संगमे रहना छै, कते नीक बात 12 कहलियै बजे माता। सब मंदिर बंद भए जाइ छै, चल बैठबे। मंदिर में हमरो आर के लिए जाय के बाहर में अलाउड छै, तोरा भीतर में छै, तों बाहर निकल, निकल तू। हम सेवक छियै, तों सेवक छी। कथी छियै हम? तू तऽ जेना लगै छी दारू पिया रहो। रुपया छियै हम? एते लोग कतौ खिसियले या विधि विधान नियम नहि बुझै छी। चल कनिया, कनि कला बैठ। रुपया नहि तऽ तोहर सकल लागै छौ, भरि दिन पूजा कहै छी करै हम छी। मंत्री के बेटा छै, मंत्री के नियम कानून बनेलियै तकरा फॉलो कैल नहि जा मूर्ख आदमी। हाँ तऽ मंत्री फॉलो जय माता। कानून लगेना छै ने तऽ जनता के लिए लगेना छै। सुन ने। मंदिर 1 घंटा बैठबे करबै, चल चल। कहै छै सुनै लए। यौ भाईजी, गोर लागै छी अहाँके, हे। माता के कृपा से 2 घंटा रुकि जाओ, 76 में बैठू जाओ। छोड़ दिया। भोग आरती करे जाए। नींद नहि करना, जे कहि देलको पंडित जेटा नियम छै से मानऽ पड़तै। चल छायरे में बैठबै तऽ चढ़ेबै। पंडित कनि कारा मंत्री के बेटा भए की भेलै लाइन में लागबा।